देले मुँह पर आ एक रत्ती के कहलियै जकरो अथी कर देले सबके नीक जकाँ छाड़ि देले तऽ से नहि रग रग ढुका के घरमे होइ छै। सुन ना, कहली कि कल 1000 रुपया देती काज है। हम कतऽसँ लेब पाइ अहाँके? बाबू वही आयल छल तऽ कही देने होते पैसा तऽ दिअ ने दे। बाबू भाय हमरे लए कमाइ छै। आँय, अहाँ से छियै से अहाँ लिट्टी लगा लगा कऽ घरमे कऽ दै छियै हमरा। बाप बाप भाइके बहु नहि छै, अपना परिवार नहि छै ओकरा सबके? अरे पैसा मांगे छी तऽ एना केला बजै छी? केना नहि बजबै? जकरा घरमे अहाँ सनक ई हट्ठा कट्ठा से रहतै, ई जुआन जपट से मौगी एना लुल्ली छची हेतै? केना केना कऽ हम भाय बापके ठकि ठकि कऽ ठकि ठकि कऽ आनै छी, तब हम घर चलाबै छी। एको रत्ती अहाँके लाज शरम होइए? जहियासँ बियाह भेलै तहियासँ हमर भाय बाप हमर खर्चा उठेने यऽ। आँय, देखैमे सुत बाबा कथी दिनमे कर ले देल सगा। अरे दिया ना, ओहिमे से दुइयो 400 रुपया दिया ना। हमरा नहि यऽ रुपैआ एको। भऽ गेल, अहाँके नाटक शुरू भऽ गेल ने? कहि देलियौ हन मनसा, हमरा तू आगि नहि लहरायल कर, नहि तऽ जे नहि से अखनी करि देबू हम। हमे आगि लहराबे के कोन बात है? पैसा है तऽ दिया। किया देबू तोरा? कमत घुनाठी धैने छौ कि गरौआ धैने छौ? अरे काम लगते तब ना काज करबे, केओ सही काज करे लगे। नहि काम मिले छै तऽ चल जो कोनो मंदिर लगन, बाटी लऽ ले आ भीख मांगिए है, कम से कम 100-200 तो रोज। आब उहे जिंदगी रह गेलै कि कटोरा लऽ के भीख मांगने फिरिए ने? जींस पैंट चढ़ा लेतो आ गलिए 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 लोग के देखे नहीं फिरतो जे हम एकदम से लट से है। की भेलै? की होइ छै? देखै छै, पैसा मांगे छै तऽ पैसा नहि दै है। तऽ ओ कमाइ छै, तोरा पाइ देतौ? देख, छै हमर बेटा, लेकिन तोरे लेल कहै छी। अखन हम तोर माय होके तोरे पर आस लगेने छी कि बेटा हमर तनि कनि वर्ष एते बरके भेलैया तऽ कतौ से 2 रुपया उपार्जन कऽ के आनतै। हँ, आ तो बियाह कऽ के जकरा लेलियै तकरा से पाइ मांगै छै। ई कमाइ छै, तोरा पाइ देतौ? कही ने, अखन 500 रुपयाके हमरा जरूरी है, हम ककरा ककरो से मांगे जेबै तऽ हमरा उलहन नहि देतै? आँय, जुआन बेटा है घर में तऽ 500 1000 रुपया मांगैत फिरै छी लोक से। तू जै बेर एकरे हमर नाहित भऽ बाप गेलै, आबै हँ। छै घरमे, भाय आबै छै, तै बेर 200-400 रुपया दऽ कऽ जाइ छै, तऽ ओहि लऽ कऽ नून तेल हम करै छियै घरमे। कते हम दुख काटियै घरमे, तब ऊपर से आबै छै, ओ रुपया नहि दू रहऽ सौ दैया 400 हमरा। अहाँके भाय आ बाप अबैया, बहिनो अबैया तऽ दैया, तऽ उ पाइ एकरा दऽ दै। ओतबा ओतबा पाइ से घर चलतौ आ कि तोर पाइ के खर्चा चलतौ? कते दिन कमेबही नहीं तऽ घर केना चलतौ से पहिले कह। तू एकरे नाहित भऽ गेलै। तऽ की करी? तू तऽ कम से कम माय छै, तू तऽ हमर बात समझे के कोशिश करही। तोर माय आँय? छियौ, तोर दुख बुझै छियौ, लेकिन बेटा जब कमाए लगबही ना तऽ दुख अपने भागि जेतौ। कतऽ जे भरि दिन काज हाथी कर। जकाँ कोठा खा लै से छै। बेटा नहीं होइ छै, बेटा से हजार गो कोठा भऽ जाइ छै। कतऽ जे काज कर, चल तू हमरा काज लगा दे, चल। हम चल, हमरा काज लगा दे, चल लगा दे रे कतौ। रे, आब सियान भऽ गेलै, पढ़ल लिखल छै, कतौ जेबही तऽ काज भेटतौ तोरा तऽ ओकरा कतौ मुख की छै। कहियो जाय ले, कहियो हमरा बहिनो लग जे तऽ काम धरा देते। हम किया जेबौ तोरा बहिनो लग? देखी। कहियो ने जाय। हम किया जेबौ तोरा बहिनो लग कमाइ ले? नहि। हम नहि जेबौ तोरा तू तऽ बहिनो लग। कहिया तक देह चोरेबही एना? कहिया तक खा खा के टंडेली करैत रहबे, बौआइत रहबे? ठंडा दिमाग से सोचने रे मंगला, नहीं कमेबही केना होत? आय, बियाह कऽ के अनलही आ साल दू साल में धिया पुता होत, ओहि धिया पर दूगो दूटा से आब चारटा होबी तब की करबही? के देखतौ? हम कुछो नहि जानै छै। देबही पैसा गे? देबही? कतऽ से पाइ धंधा देतौ? खोलै लए जाइ छियौ मर्दबा, तू ही दे, तू ही धंधा दे हमरा खोलै लए। पाइ। हमरा पाइ कतऽ से अतौ, कह ना। ककरो पाइ नहि, सब भिखारिये छी घर में। सबसे बढ़िया नून चट चट के रहो घर में, सबसे बढ़िया रहो तोरो। तोरे सन सन से जकर अरे बहु होतै ने, सुना। तोरे सनक से जकर होतै तकर बहु जाइ छै कोठा पर। हमरा जाय दियौ, कमेबे करतै की, ओकरा नीक जकाँ समझेबै, कहिया बुझाबै कमै छै, छियै। आँय? बहरा एक बेर ओ निकलि जेतै ने बस, लोकलमे कहियो कहियो काम धन्धा करि लै छै ने तऽ ओकरा ओते मन नहि लगै छै। बहरा निकलि जेतै ने, मन लागि जेतै तऽ एतऽ नहि रहऽ चाहतै, तब तक कामे काम करतै। टेंशन नहि ली। हरदम तबाही मचेने रहै। चाउरो खतम भऽ गेल होतै ने? सब चीज साधन छै घरमे। काल्हि हमर बाबू एलै हन तऽ 500 रुपैआ दऽ कऽ गेलै। उएह ओकरा बुझाइ पड़लै जे दऽ कऽ गेलै तऽ फेर मांगै छै, तब नहि ककरो देलियै। से पाइयो मांगे जैतियै, पैसा उधार, तऽ डर होइए कहीं उलहन नहि दिअ लागे। लेकिन की करबै? जाइ छी, ककरो कहै छियै, 500 1000 रुपैआ दितियै, दऽ देबै बादमे, कमतै बौआ। उआ तऽ जाउ, अहाँ घरमे जाउ, हम अबै छी। की ए भैया, गोर लगै छियै। हिनके ओतऽ जाइ छलियै। हमरा ओहिठाम? हँ। की? कनि काज छलैए। कोन काज छल? हम तऽ एखन जा रहल छी चौक दिस। कहलियै कि जे हिनकर 500 रुपैआ तऽ नेनही छियै, 1000 आरो दितथिन ने, घरमे हैं? चाउर उर लेबऽके छलै। हे, बजै तोरा कनिकबो अथी नहि होइ छ? हैं, एकटा जे 500 रुपैआ लेलह तकर तऽ 6 महीनासँ ऊपर भऽ दऽ देबनि। हुनकर तबियत खराब छै ने ओतऽ, तऽ पाइ नहि पठबै छथिन। 2-3 महीनासँ तबियत खराब छै, तऽ ओहिमे इलाज चलै छै। मालिक इलाज करबै छै आ जे कमाइ छथिन, कहियो कहियो ड्यूटी करै छथिन, तऽ ओ पाइ ओहिमे हुनकेमे लगबै छै। दऽ देबनि, पाइ नहि रखबनि। 500 ओहो दऽ देबनि, 1000 दऽ देबनि। एकटा बात हमरा कह, तो जे एना सबसँ पाइ मंगने फिरै छह आ दै के तोरा क्षमते नहि छह, तऽ तोरा फेर दोबारा पाइ के देतह? 500 के तऽ भऽ गेलै 6 महीनासँ ऊपर, आ फेर तोरा देबह, फेर मंगबह, तू दूटा कथा हमरे कहबह, अहिना कहबह पाइ नहि पठबै छथिन, ओ बीमार छै। ना पचाबनि थोड़ी, दऽ देबनि कि एखन जरूरी छै, तऽ कहलियै कि आ जकरा घरमे बेटा जवान रहतै, कमाए खटाए वाला रहतै, तकर माय जे छै बौआयल फिरतै पाइ लए? हैं, मांगितो नहि कनिकबो शरम होइ छ? की कहै छथिन, आब दिक्कत हमरा छै तऽ अरे तऽ हमरो सुनू जे के तऽ हमरे पड़तै ने। हँ, तऽ सुनऽ तोरा पड़तऽ, तऽ तू बेटा जनमे छह तऽ तू ने सुनबह। हमहूँ जे छै कतहु गाछ पाइके नहि ने छै जे डोला दै छियै आ पाइ झड़ै छै आ लोकके बटने फिरै छियै। आँय, धर्म खाता नहि ने खोलने छियै। नहि देथिन तऽ कतऽसँ देबऽ पाइ? आँय, 500 रुपैआके तऽ एखन तक हम डिरियाइ छी। जाइ छियै दरवाजा पर तऽ केना बोली टटायल सन होइ छ। नहि रहै छै तऽ कहै छै ने कि जहन भऽ जेतै तऽ हम अपने पहुँचा देबै। हँ, तऽ नहि छै हमरा एखन पाइ, तऽ नहि अछि। ठीक। एहन बेटा राखि कऽ कोन फायदा छ? हैं, एहन बेटा के तऽ चूल्हा में दऽ दक ने जे जकर में हाथ पसार नहि फिरतै दोसर फेर लग। चूल्हा में नहीं लगाब तू। हिनका बेटा के चूल्हा में लगाबऽ लगबै तऽ हिनका नीक लगतै? हाँ? है। नहीं कमाइ छै हमर बेटा, एकर की मतलब? चूल्हा में कोनो लगाबऽ लगा तऽ एकरा हम मोछ आ पर देखियौ। हाँ? हैं, उल्टे चोरी 500 उल्टे रुपया सियारी। लेले छियै तऽ कुल खानदान के हमरा चूल्ही में लगाबऽ लगतनि? है। हाँ? तऽ नहि छौ औकात सुकर तऽ मनावत मानै की भैंसुर लगै छै रिश्ता में, न तऽ मुंह में हाथ देने रहती रखल तकले। देखियौ, मुंह में हक देबा हमरा? हैं? हमरा बेटा के चूल्हा में लगाबऽ लागल। एकटा नहि मदद कहबै। करिया आ मुंह में हगै छ। अपन बेटा कोनो सानी में गांजा पिए छै तऽ बड नीक, हिनका पैसा छै ए, तऽ झापल छी। हाँ, तऽ कथी हमर छै? बेटा पढ़ल लिखल हमरा छै, लग कमाइ पाइ छै छै ने। तऽ हमर बेटा आइ दारू कमाइ पिए, नहि छै दारू तऽ पिए। ओकरा चूल्ही में लगा देतै, नहि ए? कहै छै। पाइ वाला के बेटा नहि करतै तऽ की गरीबहा के बेटा करतै? हिनका बेटा के चूल्ही में नहीं लगा देबै। हमरा बेटा ई के हमरा चूल्ही बेटा में के चूल्ही में लगेबा? लगत। हैं, तें ने बेटा मारै 500 छ। रुपया हैं? पैसा की नहि मांगि कमाइ लेलियै? छ, पैसा हाथ में हिनका पसार। पानि पड़ऽ लगलै, पैसा में पानि पड़ऽ लगलै। सुगर मनावत की भैंसुर छथुन तऽ मुँह में बाप पटक के रे हक देने बाप। रहती ए, रखल। फेंक देने रहितियै। नहि छ तखन तऽ हाथे कुदै छ, आ रहिता तऽ की करिता? पाइ मंगै छै बड़का लए, कहबै का कहबऽ वाला। हट। शनिचरी, शनिचरी। हँ, खुश रह। ठीक छै ने? ठीक। हम कथी हमरा किया है ने, किया बजै छै? की भेलै? रह दही, बैठो ना। की भेलो? तोरा गाँवमे छलै। हँ। तू तऽ देखने रहू जकर रंग ढंग केहन छै, एकर घर परिवार केहन छै, एकर चाल चलन केहन छै, आ तब तू हमरा गर्दनमे के फाँस लटका देल। गर्दनमे के फाँस लटका देलियौ? तऽ फाँसे ने लटकल हो? आँय, अरे तऽ की भेलो? खुलि कऽ तू बाज ने। रंग ढंग हम कते सुन्दर देखने रहियै, सब चीज नीके रहै। से पहिले कह, माय बापके एकटा बेटा छलै? आँय, आ तकर बाद तोरा की होइ छौ से कहबी तब ने। कतौ कमाइ लए जाइ छै, कतौ ने खटाइ लए जाइ छै। ऊपर से बाबू भैया आबै छै तऽ कहियो 2 गो रुपैआ दऽ कऽ जाइ छै तऽ ओहो लऽ लै छै, आ हरदम आबै छै ढोइ लड़ै लए हमरा से, पाइ ला, पाइ ला, पाइ ला। कते दिन हम एहि घरके चलेबै कि हमर माय बाप नीक सुन रहितै? अरे तऽ तू कान नहि, एहि लए कानै छी कैला से पहिले तू? आँय, तऽ समझा देबही ने जे नहि कमेबै तऽ केना कऽ की करबै? आ माय बाप नहि समझबै छै? समझाबै समझाबै तऽ ओकरा सब पागल भेल छै, लेकिन ओ अपना जिद से दोसरके जिद पर चढ़ै वाला नहि छै। आब हम थाकि गेलियै। हमरा मोन होइए कि फाँसी लटका कऽ मरि जेती, नहि तऽ जहर मार खा कऽ मरि जेती रहे। एहन काज नहि कर, बुझलिही? लोक दुख सुख काटि कऽ जे दुनियामे जियै छै ने, तऽ ओकरे नाम होइ छै। आ जहर माहुर खा कऽ जे मरि जेबही आ ककरो दुआरि पर जेबही लागि कऽ, तऽ की कहतौ? केहन छलै से तऽ बढ़नासँ झाँटि दही ओकरा, बुझलिही? आ मरलोमे लोक गारि मारतौ। हम केना जी? अपन एगो जान हमर जी पर पड़ल छै आ दूगो बाल बच्चा काल्हिके दिन हेतै तऽ केना कम जी ओकरा झेलबै? दवाइ रे, बीरो रे, लत्ता रे, कपड़ा रे, पढ़ौनी रे, लिखौनी रे, हट्टा कट्टा अरे तऽ मर्दाबा रहतै घरमे, हम जेबै कमाइ लए। तऽ एते दिन तू हमरा कहने छलही? हैं, आ 1 साल भऽ गेलो बियाहके, कहलही हमरा जे हँ एना ने एना ई चीज हमरा दुख तकलीफ होइया? कहियो नहि कहली। हम तो सोचली आइ सुधरते काल सुधरते, अपना भर सुधारे के कोशिश के लिए, लेकिन अब हमरे से बर्दाश्त नहीं होता। अब रोज हम रोज आब बुझने एकरा से रहियै। तंग आबि चुकल छी। जेहन ओ भऽ जेतै से पहिले कह। आ तोहर मायो बाबू सुनथुन तऽ हमरा कतेक अवजस देथिन, से पहिले कह जे केहन घर बर करा देलखिन। तू माय बाबूके नहि कहिए, बुझलियै? एतऽ हम छी कि ने। अखन तक नहि हम माय बापके कोनो बात कहै छी कि ओहिना हमर बाबू आबैए तऽ 200 400 हाथ धरा दैए जे खाय पियैके मोन हेतै तऽ कहियो कि हमर बाबा जाने जेते दुख हमर बहिन बेटी काट रही है, तब नहीं एक पल नहीं घर में रहत। अरे तू कान नहि, बुझलिही? तोहर कान नहि हम देखो चाहै छियौ। हैं तोरा जे एहि गाममे अनलियौ से हम एगो सोचि कऽ ने कुछ अनलियै जे लगमे रहत भतीजी, सब कुछके हमरो सुख हैत, ओकरो सुख हेतै। हैं हम किया नहि गेलियै ई चंडाल एहन भऽ जेतै से कह। हम बुझने रहियै, बुझतै तऽ कोइ अपना बाल बच्चाके ओहन कऽ दै है? नहि, जेहने बेटी भेलै तेहने भतीजी भेलै, बराबरे भेलै ने, से कह। हमरा भेंट होइ छथि ने तऽ हम हुनका समझाबै छियै जे अहाँ किया नहि कमाइ खटाइ छियै? अहाँ नहि देबै दूगो रुपैआ तऽ के देतै एगो दूगो रुपैआ लऽ कऽ? अहाँ मनुख कहबै तहने ने सास मनुख ओतबे कहतै। नहि, ओतबे से नहि, ऊपरसँ आबै छै हमरा से पैसा मांगे ला, ला पैसा, नहि देली तऽ कभी तऽ कभी कभी तऽ मारबो करऽ लागै छै। किया नहि देबी पैसा? तोहर बाप दऽ कऽ गेलहुँ, तोरा जरमे हेतौ, नहि भेल तऽ कभी चोराइयो लेलक। मारतै किया? जबरदस्ती मारतै? तू हमरा कहि देले है कि नहि, एहि चीजके फैसला हम करब, बुझलिही? आ बुढ़िया कतऽ गेलौ? के जानी कतऽ गेल हेथिन, नहि पता छै। हँ तऽ हम आबै छियौ दोसर दिन आ हम समझेबै दुनूके। नहि समझतै तऽ आगाँ सोचल जेतै, बुझलियै? तू टेंशन नहि ले, हम जाइ छियौ घरे, बुझलिही? आ कान खींच नहि, खुश रह कनिया। नहि कुछो हेतौ तऽ हमरा फोन करिहे, नंबर छौ ने हमर वाला? एहन तऽ नहि छौ जे नहि छौ नंबर, बुझलिही? जाइ छियौ हम। आ जहर बाबू खाइके ई सब जे काम करबही तऽ तोहर बाबू हमरा कते बड़का अफजोस देतै, माय कते बड़का अफजोस देतै, से पहिले कह। नहि जे केहन घर बर करा देलियै, हमर बेटी मरि गेल जहर बाबू खा। जमाना केहन भऽ गेलै, पाइयो दियौ पाइयो लऽ ले आ बाजै जे रहत। की भेल हौ? आँय? किया भनभनाइते जाइ छी? अरे भन आब नहि तऽ की करब कनिया? की भेल? अरे आइ काल्हि के जमाना ककरो भलाई करऽ वाला छै? उपकारो कऽ दियौ आ ऊपरे जे छै से गरिएबो करत। के गरियाबे अहाँके? अरे ओ मंगला नहि छै मंगला? हँ। ओकर माय जे छै 500 रुपैआ हमरा से लेलकै, 6-7 महीना भऽ गेलै। आयल छलै हे, काका कने पाइ दऽ देथुन, बड़ दिक्कत छै। माया ममता रहल नहि गेल, 500 रुपैआ देलियै। आइ फेर आयल छल पाइ मंगाके लेल तऽ पाइ नहि देलियै। कहलियै जे पिछला 500 रुपैआके तऽ 5-7 महीना भऽ गेल आ फेर एलह हँ पाइ मंगै लए। पाइ नहि देलियै, नहि देलियै से ओकर गर्मी, बाप रे बाप, जेना लगै जे कोनो राजा महाराजाके घरवाली रहए। हमरा कहिए जे मुँह पर मुति देबह। पैसा ई करैत रहे, हमर सबसे आबे मांगे तऽ नहि दैत रहे हाली। ओ चलते हम हिसाब दै छै, पैसा कौड़ी हैं? दै छियै। तोरो से मंगे आबै नहि छौ? आइ तऽ हमरा से नहि आयल छल मांगे ला, ओ आयल छल मांगे ला परसू तरसू तऽ देलियै छै। आब हम दै वाली छियै। एहन काज नहि करिह। नहि। गरीब में दऽ दिह, लेकिन ओहन औरत के नहि दिह। कह तऽ। लेबो करते, शाम से बतियाबो करते उनते हैं। अरे हमरा तऽ बुझ तामस जे छै से एहिठाम से एहि पर चढ़ि गेल छल। अच्छा अच्छा अच्छा, शांत रहै छी, जाइ छी घरे। आ ओकरा चक्कर में तोहू नहि पड़िह, बुझलह अहाँ ने? दऽ देलियै तें ने कहै छला मुति देबै। चलू ने। हे तऽ की करबै? हैं दऽ देलियै, एक बेर दऽ देलियै, दऽ देलियै। अरे आइयो दऽ देतियै, मोन होइ छल जे दऽ दियै, लेकिन ओ हमरा कहिए हे बेसी बजल तऽ मुँहे पर मुँह, ओ हमरा मुँह पर मुतत। हैं हमर मुँह मुतऽ वाला छै? बेशरम छै, की करबै, चलू। कहू तऽ, भलाई के जमाने नहि छै। कहाँ गेलियै? काम मिल गेल? काज कहाँ भेटलै? खाना बनि गेल? निकम्मा के कतौ काज मिलतै? हैं हमरा पता रहे जे निकम्मा सबसे दुनिया से टहल लेतै, फेर कहतै खाय लए मिल गेल, बनि गेल, खाय लए दिअ ने। ये खाना बनेलही कि नहि बनेलही से बात न, जादे मुँह नहि लगा, बुझली ना? किया नहि लगायब? किया नहि लगायब अहाँ से? आँय, खाना बना, हम कोनो नौकर छियै घरके? हमरा कमा कऽ खिबै लए, हमर सुख शान्ति दै लए कोइ क्यों नहि छै? सब मरल छै घरमे, हम सब लए जिंदा छियै जे हम कऽ धऽ कऽ अन्हारे राखि दियै जे सब कथी चारि चाही? पूछतै। कथी चाही दोसर से कह ने, सब सुख मिल दियो। कथी करे सुख मिलोगे? भोजन मिलबे करे, श्रृंगार पटार मिलबे, काम को तोरा कथी चाही? तू दै छी हाँ? शादी वाला हमरा कमा के कोई देहो ना कतौ से लोग पूर्ति कऽ के देहो ना कतौ से तोरे कतौ से मांगि के देहो ना। तोरे बाप के कमायल पर हाँ, तऽ केकरा कमायल पर? हाँ? तोर अपना दादा के बाप- कमायल, तोर ए, दादा के अपना कमायल। बाप के कमायल पर मुँह नहि लगायल कर जे कहि देबौ तऽ मुँह फुला देबौ जे कहि देलियौ हँ के देखी रे फुला के तू के देखी ने? टुनकी वाला देना की भी करे हम? आटे ने रे उपया त छौ नै जा तक एगो टिकलियो देले अभी किन के अपना रुपया हमरा नहि उपाय है उपाय नहि छै तऽ कथी लए बियाह करबै? नहि पछे नहीं पछे तऽ कथी लए बियाह करबै? कथी लए बियाह करबै? कथी लए बियाह करबै? उपाय वाला घर नहि करबै। अमीर घर देख के बियाह कर दे केला खेल को हमरा से बियाह बट्टे घड़ी मुँह लगाब पाइ नहि हो तऽ ई नहि हो काटि नहि हो औकात के बात औकात के बात करबै ये औकात के हरामी कही मतलब मरियो जेतै कटियो जेतै कुछो कऽ लेतै बुझती कोइ बस टेंशन एकटा आब खत्म रफीक मांगा तू तोरा घर में रहे से नीक छै जे मर गेला मरि जो सबसे नीक रहतै साला टेंशन एकटा हमर खत्म भऽ जाए ई दिन रात के कमाई कमाई के तऽ कोई अथी नहि रहत साला बहु छै के याद बहु के रखिए कथी छै तू हमरा मरला के बाद याद रखिए घर में कोई मौकी तो नहीं जब तक कमा के नहीं तब तक तो रहतो नहीं तोर सूरत चाट के रहतो रे भीख मांगा रे टुनकी वाला हमरा मारे छी तू जादे मुँह नहि लगा जे कहि देलियौ हँ तो ससरी दाब के मारि देबो हम सीधे एहन बहु से हम बहुए रहब निकम्मा ते ने निकम्मा के इएह काम रहे छै जकरा बुते जमर दबाबे तऽ किछु नहि होइ छै वही ना बहु के मारि पीट कऽ ओ अपन बलगारी देखबै छै घर में निकम्मा ते ने रे एहन बहु नहि रहै के चाही। एहन बहु एहन बहु नहि चाही। एहन बहु नहि चाही रह ठूस अपने भरि दिन घर में रह आ भरि दिन ठूस इएह खइह तू घर में रह तू ई फल से भीख मांगा घर में रहै से नीक छै जे छै से पथरी लगा कऽ मरि जा एक तऽ दुख हमरा नहि आब बर्दाश्त छै कते दिन हम ई दुख तकलीफ झेल करो ऊपर से गारि मारि एक बेर बाजै छी तऽ ई भीख मंगनिया ले तऽ बाप भाई पर हम कते दिन बारी पर जिंदगी सब अब ताबा आबि गेलो तंग आबि गेलो चाची ए की हाल समाचार ठीक छै ठीक छथि हँ ठीक छै गोर लागै छै खुश रहू कहलियनि कि देखुन शनिचरीके तऽ बियाह हम करेबै आँय से हँ। आँय तऽ बियाह दान तऽ ककरो कोइ करेबे करै छै वएह ने एना छै। थोड़ी भऽ जाइ छै आ ओ तऽ हमर कटेवला रिलेशन नहि छै से पहिले कहू आँय आ दुख तकलीफ जे हेतै तऽ सबटा तऽ हमरा पर पड़तै आ आइ भाइयो भौजाइ तऽ हमरे ने हँ अवसर तऽ उएह के कहै छै पहिने आँय? तकरा बादे बाप माय के कहल जाइ बाप छै मायके ठीके कहै छै ने इएह कहथुन जे बौआ कमाइ खटाइ नहि छथिन तऽ फेरो कतऽसँ की करतै आइ काल्हि कनिआँके तऽ बुझै छथिन जे कनि ओकरा लहक चहक सब किछु मेकअपके सामान फल्लाँ चिल्लाँ आइ काल्हिके जे युग छै से नहि कऽ देथिन मॉडल युग गेलै तऽ ई कतबो करथिन तऽ ओकरा पूरा नहि होतै बुझलखिन बुझलखिन बुझै छी लेकिन आब आँय? जवान जहान छी तऽ ओकरा बाते से बुझबै ने हँ? बाते से समझबै बुझबै कि आब सब दिन टंटे बेसाबै झगड़े दिन रात करबै तऽ कलह से तऽ घर में जनै छी बेचैनी अबै छै कहियो शांति तऽ हेबे रहै करे ना एहिमे शांति नहि अबै छै तऽ वएह भगवान कहै से छी नहि कि अबै छै। आ पुतोह हमरे छै बेटा हमरे छी अहाँ तऽ दुनू तऽ- बियाह करा देली अहाँ अपना घर हँ, छी दुनू की तऽ हिनके छी बेटो के हमही समझाबै छी आ पुतोहो के हमही समझाबै तऽ एतने कहै छियै कि ओकरा ठंडा दिमाग से जहन ठंडा रहतै ओकर माथा तहन कहबै जे कमाउ खोटाउ अब धिया पुता हैत होइ छै तरीका होइ छै आब एक एगो मुँह से लोग लातो खाइ छै पानो खाइ छै बुझबे करै छी हँ की दुनू चीज खाइ तऽ सब किछु बुझा के कहतै तहने ने झगड़े अहूँके शनिचरीमे दिक्कत यऽ कि झगड़े करऽ लगै छै देख तुम पहिले नहि बदमाशी करै छलै लेकिन अगर झगड़े ठगै छै न तऽ कनिया हमरो शौक होइया कि हमर से बेटा पहिले कमैतियै कहथुन। खटैतियै आँय? बाहरा से तेल साबुन लोग के बेटा लबै छै कहै छै बेटा के सनेस तेले साबुन होइ छै होइ छै कि नहि होइ छै हँ। दिल्ली बम्बई से आनै छै तऽ माय के बाप के करेजा ऊँच भऽ जाइ छै पर बेटा तैर गेली बुझै छी तैरे हँ, गेली तैर गेली, हँ। लेकिन हमरो शौक यऽ हमरो ललसा यऽ तऽ की करियै हम बेटा नहि जाइ छी कमाए तऽ हम बेटा के की कहियै हे मरि जो तू करि जो। नहि मरे ला एहन बात कोनो नहि कहतै कहियौ। नहि नहि कोनो नहि कह एहन बात सकै नहि छै कहियथिन तऽ हमरा होइया कि जहिया ओकरा बुद्धि खुलतै अपने कमाए खोटाए लगतै भगवाने ओकरा बुझाइए अखन मत नहि दे रहल छथिन आ ने कमाइ जाइ छी कतहु। ई बुझलियै, लेकिन तैयो अपना भरि ओकरो समझा दिहथिन। ओ बेटा हिनके छनि, पुतोहु हिनके छनि। आइ कमेथिन बौआ तऽ कोनो हमरा घरके तऽ नहि दऽ जेथिन से पहिले ना तऽ हम अपना बहिन से कनिया बतियेलियै यऽ तऽ कहलकै कि हमरा बुझाइए कोनो से एकरा मतलब कऽ तऽ देने होतौ तऽ देखाओ सुना कऽ दही, तऽ ओहो एक बेर कऽ के देख लै छी। हँ, तऽ कनि देखा देथुन, बुझलखिन? हमरा नहि दिक्कत यऽ, एकटा बेटा यऽ, कमाइए नहि खटाइए, घरमे एकटा पुतोह यऽ, रानी बन के रहै। हँ, एकटा बेटा हमर कमेती तऽ 14 गो घर चलाबऽ वाला छी, पढ़ल ओ तऽ लिखल हेबे छी। करे। हँ, कमाइ तऽ चलि मूर्ख जेतै। छथिन वएह से ने। पहिले कहू, देखलियै नीक तहन ने ओहि घरमे लए बियाह केलियै से ओहि पहिले लए कहू। कोनो बात नहि छै। तऽ इएह बात कहलियै, उएह लए हम जाइते छलियै, बुझलखिन, जे हिनके कतहु भेँट कऽ कऽ आ ओकरा सामने मे नहि, परोछे मे दुनू ठीक आदमी छै। बतिया लेबै आ बतिया कऽ कनि कहबै जे लिउ कनि टेंशन नहि समझा लिउ, बुझा बेटा धन छी हमर तऽ बुझलखिन? कमेबे करतै। अहाँके शनिचरी खुशे मे रहत। जाइ छी, गेल छली डीलर ओतऽ की। अच्छा, हमरो कनि काज छै, लिअ, हमहूँ ठीक जाइ छै। छी। कनिया, कनिया छी? सुतल छी? सुतलो नहि छी। ये कनिया, बाड़ी में हेतै।